जय भोलेनाथ। कितने बड़का मंदिर है। वो फाटक है बागमती नदी के। झुलुंगा पुल देखाए वो बागमती नदी के फाटक है। तो हम सब ओहि फाटक में झुलंगी पुल माहे जबे। हम सब एहि माहे गाड़ी ना आबे ले, तो हम सब एहि माहे अयली, तो ओसब गाड़ी लेके ओहि माहे अभी है, तो एहि माहे चलै छी। एते खुशी भए रहल छी, भूख लागल, लेकिन देखै छी व्यू एते मस्त न कि भूखे मेटा गेल हमर। बाबा के दर्शन करके तब खाबे। आइ कहियो ने 10 बजे तक ले भूखले रहित रहलियै, आइ 10 बजे तक ले भूखले रहल छी। व्यू एहन खतरा खतरा देखै छी कि बाते छोड़ि दू। देखियो भीतर छिड़ेला 15 रुपया के टिकट काटे पड़ी है। तो देखियो हमारे साथी सब बाइक लगा के टिकट कटा के अब चल भी हम सब। तो फाइनली नुनथर के गेट में हम सब ढुक गेलियै है ना। तो इन्हें कहाँ भोले बाबा के बड़का ये मूर्ति है ना, बड़ी बड़ा के मूर्ति है जे आदमियों से बहुते बड़का है, बहुते बड़का। तो वही हम सब जा रहा छी अभी। जी बाइक पर न सोनबरसा आयल छी तनका अभी ना टूटल, अभी पानी पड़ल कि ना। देखियो मंदिर में ताला लागल है रहले, अब खोल के हम सब जूता उता निकाल के अब जा रहल छी भीतर। कितने मस्त मूर्ति यार, यहाँ आके हम बहुत खुशी भए गेली यार। एते मस्त मस्त ठाम से देखे जय भोलेनाथ। अहाँ सब साथी सब अहाँ सबके बढ़िया लगे तो अहूँ सब आउ की। देखियो तो बड़का कितने मंदिर मस्त ई मूर्ति बनेले भोले बाबा के। जय हो भोलेनाथ। कितने बड़का मंदिर है। देखियो नुनथर की है भोले बाबा के भोले बाबा के मूर्ति एते बड़का है बनेले के बाद से देखे में एते मस्त व्यू लगी है। अब जाइ छी बुद्ध भगवान के देखे है ना, बुद्ध भगवान के मंदिर। तो अगला ब्लॉग में मिलत। अब जाइ छी बुद्ध भगवान के मंदिर देखे है ना, वही झुलंगी पुल के वही साइड है। तो वो अगला ब्लॉग में मिलत। तो वीडियो के अच्छा लागल तो चैनल के सब्सक्राइब कर दू, वो अगला वीडियो चलि आयत जल्दी।